पाहुन तऽ पैरो तकैत हेतै, बहुत लेट भऽ गेलै, की करू। आ उफ, झाड़ो लागि गेल, केना कतऽ फिरू झाड़ा। पाहुनो से लेट बहुत भऽ गेल, पैरा तकैत हेतै, एनाहिए कतौ फिर दै छियै। राति में कन्या कथी खिला देलकै पंडिताइन, पेट गुरगुराए, पैरा तकैत होते जजमान। एहि झाड़ा फेंक दै छियै। पेट गुरगुराए, बुझाए पंडिताइन राति में कथी के भोज खिला देलकै। ऊपर पाहुन सब याद कर। बाप रे दया, ई पंडित एहन कथी खिला देने छलै, बुझाय मरुआ के रोटी खिला देने। निकल दे बाप रे। हल्का मन था प्रफुल्लित भेल, मरुए के रोटी छै। अरे इतना झाड़ा तो पिछले जन्म में भी नहीं फिरा था मैं। अरे बहुत दर्द हो रहा है, कल से नहीं कहेंगे पंडित का हाथ का। अरे जजमान, जजमान भी लेट कर रहा होगा, बोल रहा होगा पंडित जी किधर है। अरे हम आते हैं जजमान, निकल गया। राम राम राम। रे झाड़ा बुआ रे, रे बढ़िया से फिर न रहो, अते परेशान कर दिले रहो हमरा। अरे बुआ पूरा एकदम एकदम बढ़िया से फिर जो, और हम दक्षिणा जे मिलतो 50 रुपया तो हो तो देतो। जल्दी फिर ना, टाइम बीत जेते तो फिर दोसर पंडित जाइन के बुला लेते रहो। अति आनंद है। दक्षिणा के नाम ले लिए तो गुआ निकल गए स्वर्ग में। अब पाहुन के नर्क में या स्वर्ग में भेजे लगी जाए पर मुदा पंचुआ कतऽ करू, पानियो वानियो नहि छै, लगै छै छेछड़िए काटै छै। बुद्धियो नहि छै। छौड़ा सबके फोन केलक तऽ छौड़ा सब जे अबै है, छौड़ा सबके नहि देखै छियै। छौड़ा सबके फोन केलियै, गाछी में के लेटिंग केने, के लेटिंग केने? पंडित जी जाए ई तऽ सबके बुद्धि दै लेटिंग नहीं, अपने तो गाछी में लेटिंग कर दे। ओ पंडित जी, दिमाग नहीं हवा तो गाछी में लेटिंग कर दे, पनियो सब नहीं निकलल हवा। अरे कथी कहियो बउआ, घर में से मरुआ के रोटी ए, फेंक दे के, फेंके पड़त अहाँके, फेंके पड़तै? फेंके पड़त एकरा के अहाँके, फेंकी पड़त ओना नहीं होई, फेंकू ओकरा जल्दी जल्दी। रे बुड़बक सुन, फेंके लागी हम फेंक देबो। फेंकू ओकरा। मगर लक्ष्मी आवे वाला हो। फेंकू ना पहला, लक्ष्मी आने वाला है। हाँ। छोड़ू छोड़ू, हम ही जाए। नहीं नहीं नहीं, हम फेंक ले। नहीं नहीं पंडित जी, हाँ, नहीं, हम हमरा फेंक दै बिना छियै। पंडित जी रुकू, नहीं, नहीं, रुकू। हम फेंक दै छियै। पहला उ सब छोड़ू ना, लक्ष्मी के बात करू, बैठू बैठू मुँह। पंडित लक्ष्मी के बात कहू तो लक्ष्मी के नाम के बात करू, हम चाय पी लेबी ओकरा कहू अहाँ लक्ष्मी के। देखो जजमान, इहे जेकरा हम चलितरा के नाम तो सुनले छी। हाँ, बड़ी बड़का चलितरा के खेत में हम छाना फिर लिए, देखियो कते दमदना रहल। ये तो का 2 बीघा से लेकर आज 6 बीघा। 6 बीघा भ गेलै। हाँ। कहीं कहीं पंडित जी। आ कथी के हे, उ बिल्टवा छौरा के। हाँ। बिल्टवा छौरा नहीं जाने छल। बने के सुरा। हाँ, हाँ। बिल्टवा छौरा भी देखियो ना, धैखावा में नाम हमरे मुंह के पर। चाटे पर कथी करे पड़तै? नहीं, चाटे नहीं पड़ते, अहाँ पूजा पूजा कऽ दियौ, जेना कि शिवलिंग, भगवान के शिवलिंग के पूजा करे तेना अहाँ हमर गुह के पूजा कऽ देबै तऽ अहाँ अहूँ रातो रात अमीर भऽ जेबै। अमीर भऽ जायब। पूरे 52 बीघा हमरे भऽ जेतै ना? सब पूरा 52 बीघा अहीं के। तऽ सुन ने, कथी सब लगे करे पड़तै? बस धूप अगरबत्ती देखा दियौ दूटा और हुनके फूल चढ़ा दियौ। तऽ लुल्लू पंडित जी, आब कभी देरी नहीं, शुभ काम में देरी नहीं ठीक है, करे। हम तो चलै चलै छी। छी। नमस्कार पंडित, हम अब तऽ बढ़िया से- नहीं तऽ दिक्कत है तऽ अभी हम नहीं फेंक नहीं दै छी। पंडित जी, हम फेंक लेबै, हम चाटि लेबै ओकरा। अहाँ जाओ, अहाँ जाओ, सीधे चल जाओ, हम अबै छी, पूजा करै छी। जाओ जाओ। पूजा कर ली है। हाँ, जाओ जाओ, अहाँ जाओ ना, पूजा कर लेबै। फूल आ अगरबत्ती करके ना। फूल तऽ लऽ लेलियै, पूजा कऽ लै छी ना। धनिक तऽ बने के है। उ छोटका के बाद में गेलै, पहले बड़के के कऽ लीजिए। छोटका खल्ली वाली हकबो करी बड़के पंडित जी के जे होते जे होते से सब बेला बड़का बदल जते बढ़ले ने एते सब बड़का बदल। हे भगवान, गोर छै भगवान, बहुते बड़का धनी बना दिया, 52 बीघा हमें कऽ दिया। गोर छै भगवान, ओकरो सब करे पड़तै, रुचि जय भगवान, देखलो करे पड़तै। जय भगवान, गोर लग छियो, बड़का धनी बना दिया। कते देर पूजा करे पड़तै? सब बनी केलकै पंडित जी। एह, पत्ता सब साइड करे पड़तै ना, पिता देतै भगवान। सबके धन दौलत तू हमरे पाजा, ओम जय लक्ष्मी माता। के बोली हो मार दे, गार नहीं लगे छी हम पंडित जी ना। उ कथी ना बड़का पंडित जी, ओकर गुरु के पूजा करै छी। तऽ पंडित जी थकि लेलको। उ तऽ कहलकै हम बहुते बड़का धनिक बना देबै। गुरु के थकि गेल पंडित जी। महकबो महकबो पूजा करती रे। लगबो करती। लला ठीक है, ज्यादा हम सार पंडित जी तो हमर चुतिया बना देलक। पंडित जी, सार पंडित जी के पकड़बी नहीं, परवा जी का एड़ दे केना आ करत पे तो देखी ना। ऐसे हमरा कथी कहलकै पंडित जी, हमरा गुह के पूजा करे बहुते 52 बीघा तोरे भऽ जेतौ। ओहे पूजा करै छै, सही बात है। पंडित जी चुतिया बना के गेल। ये कोई आयल छली, वो से बात कहलकै रे सार। केना होतै आब? छोड़ि दिएगा तऽ छोड़ि दे, मतलब पंडित जी से बनाइते ठक बुझली। वो अपने वही के लेल के अपने थोड़ी फेंक सकी। सार पंडित जी के फेरा को नहीं तो सबे के साफ करबे। नमस्कार। नमस्कार साथी सब, अपने सबके स्वागत कर रहल छी मैथिली सीरीज यूट्यूब चैनल पे। और अपने सबके हम सब जे एक छोट छिन प्रयास रखली ई नाटक के, और अपने सबके केहन लागल ई नाटक, कृपया अपने सब कमेंट कर देबे। आ साथी सब, अगर हमरा सबके वीडियो पहली बार देखै छी ने, तऽ हमरा सबके चैनल सेहो सब्सक्राइब कर देबै। यानी कि हमसब रोज डेली सेम सेम के नया नया वीडियो सब अहाँ सबके लऽ कऽ उपस्थित होबे करब। आ साथी सब, सब्सक्राइब करैके नहि बिसरब। घंटी के निशान सेहो दबा देबै। मैथिली सीरीज चैनल अखने सब्सक्राइब करू आ घंटी के निशान जरूर दबाउ हमर सबके वीडियो सबसँ पहिने देखबाक लेल। पंडित जी, रुकू, नहीं, नहीं, रुकू। हम फेंक दै छी। पहला उ सब छोड़ू ना, लक्ष्मी के बात करू। बैठू बैठू, मोह के पंडित, लक्ष्मी के बात कहू तऽ लक्ष्मी के ना आती कहू।